एक आदमी अपना कनिया के डीजे पर डांस करे देखैया, डांस केनाइ ओकरा एते खराब लगैया कि अपना कनिया के हाथ पकड़ के घर में ल जाइया आ पेना से पिटनाइ चालू कर दिए आ पेना से पीट पीट के ओकर राम नाम सत कर दिए। जी हाँ, तो आइ काल्हि तो ओना डीजे पर डांस आम बात भ गेलै शादी विवाह में, ओ चाहे मटकोर होय, हरदी होय, मेहंदी होय या शादी होय। महिला के लेल दुइएटा काम शादी विवाह में आब रहि गेल, बाकी मेकअप आ डांस। आ पुरुष वर्ग अपन शराब पी के ओकर एंजॉय करिए। एहि कहानी में दुनू चीज आबि रहल है, शराब सेहो आ डांस सेहो। लेकिन कहानी पर जाय से पहले कनी एकर समीक्षा कर ली। ई वीडियो हम एगो दोसर चैनल पर देखलिए, ओहि चैनल के कमेंट में जाकर देखलिए कि ई जे डीजे पर डांस करऽ वाला या ओहि के बाद जे हत्या भऽ जाइ छै, एहि कहानी से कतेक लोग के मन में की विचार आबि रहल है आ की प्रतिक्रिया आबि रहल है। तो वीडियो के नीचा में कमेंट जे हम देख रहल छी तो 25% कमेंट एहन आबि रहल है जाहिमे लिखल है कि बढ़िया केलक, नीक केलक। एकर मतलब तो साफ होइया कि 25% व्यक्ति ई डीजे पर डांस वाला सिस्टम से नाराज है, वो पसंद नहीं है। ओना ओना पुरुष वर्ग सब तो शराब नहीं पियैया आ जे नहियो पियैया या जकरा नहियो पसंद है डीजे पर डांस, ओकरो मजबूरी होइ छै जे ई सब दृश्य देखऽ पड़ैया, कियाक तऽ ओकरा पास में ओते बहुमत नहीं है, जुइत ओकरे चलते जकर बहुमत हेतै। तो चलू आब कनी घटनाक्रम के तरफ ल चलै छी। ई घटना अपने बिहार के जमुई जिला के बीतल सोमदिन जमुई जिला के एकटा गांव में शादी रहे, जे शादी में उर्मिला देवी सब महिला के संग में डांस करैत छली। ई बात ओकर पति सीतो माझी कतौ से ने कतौ से देख लेलक। सीतो माझी देखलक, नजदीक में आयल आ नजदीक में आबि कऽ हाथ पकड़ि कऽ ओकरा घर में ल जाइया, ओहिके बाद पिटनाइ चालू कऽ दै छै। ओ तखन तक पीटित रहैया जाबे तक कि ओकर प्राणांत नहि भऽ जाय। ओना एहि बात के जानकारी राति में केकरो नहीं लगैया, सुबह सुबह में बात के भंडाफोड़ होइ छै, पुलिस थाना के खबर कयल जाइया, पुलिस अबैया तऽ सीतो माझी से पूछताछ करैया तऽ सीतो माझी अपन गुनाह कबूल करैया आ ओ कहि दैया कि हमरा ई डांस करैत नहि नीक लागल, ताहि दुआरे हम एकरा पिटली आ पिटनाइ से एकर मौत भऽ गेल। ओना पुलिस वाला के कहना में सीतो माझी सेहो जे से शराब के नशा में छल, कियाकि ओकरा मुंह से अखन तक शराब के दुर्गंध अबै छलैया। अंत में हम ई कहब कि अपना सभ्यता, अपना संस्कृति में, अपना सनातन में जे वैदिक विवाह के परंपरा है ओहिमे नहीं तऽ कतौ पुरुष के लेल शराब पियऽ के जगह है, या तऽ मंत्र उच्चारण द्वारा देवी देवता के बजौल जाइया, ओकरा साक्षी राखि कऽ विवाह होइ छै वैदिक विवाह में, ताहिमे शराब के कतौ जगह नहीं है। आई डांस वाला बात रहले कि यहाँ के सामने में कि तऽ छेबे नहीं छल, नहीं जानि कतऽ से ई आबि गेल, अपना सभ्यता संस्कृति पर कब्जा कऽ लेने। ई दुनू कृत्य अनुचित छल। ओना अपने सबके की विचार है से कमेंट कऽ के बतायब। आ हम आर के कुशवाहा एहि वीडियो से अखन विदा लऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।